अरे बाप रे बाप, आइ काल्हि फेसबुक सब देख कऽ हमरो मन केना धुन करै है, बुझलियै? आ फेसबुक में जे देखै छियै छौड़ी सबके, बाप रे बाप, एना का फोटो घिचाबै है तऽ एना का फोटो घिचाबै है। अरे बाप रे बाप, देखै छियै ई मोबाइल किनलियै हम आ 15,500 के, आ किया किनलियै से बुझै छियै? फेसबुक चलबऽ ला किनलियै, ओहिमे बढ़िया बढ़िया छौड़ी सब अबैत रहै है। अरे बाप रे बाप, ई देखियौ कते बढ़िया बढ़िया छौड़ी सब है फेसबुक में। अरे बाप, अरे उमरे न 55 के है, दिल तऽ अभियो बचपन के है। आ हम सुनै छियै कि आइ काल्हि ऑनलाइन बियाह होइ है, तऽ हमहूँ सोचै छी एगो ऑनलाइन बियाह कऽ लेती छौड़ी से। अरे बाप रे, आ हम जे फेसबुक में फोटो लगेले छियै प्रोफाइल वाला, ये कि हीरो सन के लगै है। ये पहले वाला अपना जवानी वाला फोटो डालि देले छियै, कोनो छौड़ी देखतै तऽ फिदा भऽ जेतै। आ ओकरे से इएह छौड़ी से जाइ छियै बियाह करबै आइ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, या कनिया या चलू नहीं है, आ कनि हमर ई पकड़ि लिअ, कनि गिर उड़ जायब तब। अरे बाप रे, आ देखै जाइयौ अहाँ सब, ई हम ऑनलाइन बियाह कऽ कऽ आबि गेलियै आइ। इएह छै हमर कनिया, ये आब तऽ हम मौज करबै घरमे जाकऽ। चलू ने यै, या कनिया बाप, या कनिया चलू ने, ये हमर घर आबि गेलै आब। अरे बाप रे बाप, अरे इएह तऽ ने, चलू ने ये कनिया। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, अरे बाप रे, नहि करै छै हमरा की अरे सम्हारतै? बाप रे भैया कनिया, या चलू ने ये कनिया, आबि गेली घर। अरे बाप रे बाप, देखियौ सरिया के चलू। ऑनलाइन बियाह करऽ के इएह सब फायदा होइ है। आबि गेली घर ये कनिया, या चलू, इएह घर भेल अपन, बुझलियै? इएह घर छी। आ अहाँ जाउ कपड़ा तपड़ा चेंज करू, ठीक है? आ हमहूँ कनि जाइ छी दूरा पर, देख लै छियै केना की है। छौड़ा सब बड कमेंट करै है, बुढ़वा बियाह कऽ लेलकै से, कनि देखै छियै जाकऽ। जाउ अहाँ, जाउ जाउ, हम कनि देखै छियै। अरे बाप रे बाप, बाप, हम तऽ बुढ़ा के चक्कर में फंस गेलियै। काका, काका हो, ओ काका। अरे क्या था रे बउआ? आ हम छियै फूलचनमा छियै हम। उठो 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 काका, उठो उठा उठो। न रख। हाँ उठो। अरे बाप रे बाप, काका कनि कोदारि दऽ ने, खेत जेबै, पानि आबि गेल छै, खेत कोड़े जेबै खेत। अरे फूलचनमा, हाँ अरे कोदारि की करबी रे खेत बउआ? कोड़े जेबै, पानि भरि गेलै खेत में बहुते। अच्छा अच्छा, खेत तऽ जो ना नहीं की काकी हो घर में कोदारियो लऽ ली है, आ भेटो मुलाकात कऽ लियही जो। नहीं की काकी? अरे बउआ, बियाह कहिया करबो काका? अरे फेसबुक पर बियाह केलियै हम। फेसबुक पे? फेसबुक के ना फेसबुक ने फेसबुक कहै छै काका। अच्छा, वएह पर बियाह केलियै ऑनलाइन। हाँ तऽ जो कनि लऽ लिहे कोदारि, जल्दी से आबि जइहे जो। ठीक है, ल यहाँ बहाने कनि नहीं की काकियो के देख लेबै की। ठीक है बउआ, हम कनि आराम कऽ लै छी रे बाप। अरे बाप, केना के काकी? बुढ़ा से हम पीछा छुड़ा काकी, काका भेजलक कोदारि लाबै ला, खेत में जेतै। हमरा की पता कतऽ छै कोदारि नहि छै से। ए बुढ़वा के चक्कर में तऽ हम फंस गेलियै। अच्छा, हम कोनो जोगाड़ लगाबै छी, हम लगा दै छियै कोनो अहाँ जोगाड़। की जोगाड़ लगेबै? ओ बुढ़वा ने अब कमाइ जोकर छै ने खाइ जोकर छै। ओहि बुढ़वा से कथी होय वाला छै? आ एको गो सुख दऽ पैतै हमरा ओ बुढ़वा जिंदगी में? अच्छा, हम कोनो जोगाड़ लगाबै छी। दियो दियो कोदारि दियो जल्दी, जेतै खेत में काका भेजलक। हमरा नहि पता छै कतऽ कोदारि छै नहि छै से, हम की जाने गेलियै। हमर तऽ अपने जिंदगी पहाड़ भऽ गेलै। की भेल? की भेलै बुढ़वा फेसबुक पर जे फोटो लगेने छलै कि हीरो जकाँ लगै छलै देखैमे। हमरा की पता, हम समझलियै कि एकदम से शाहरुख खान जकाँ सलमान खान जकाँ लगै छलै देखैमे। हम ओकरा पसन्द कर लेलियै। आ फेसबुक पर ई बुढ़वा ऑनलाइन बियाह कर लेलकै हमरासँ। आ जब बियाह केलियै तऽ ई निकललै खोदा की कहै छै पहाड़ आ निकला चुहिया। वही कहानी हमरा साथे भऽ गेलै। आ की करबै, हम सब छियै ने, कोनो बात नहि, की करबै। बेचारा तऽ एने कहै छै कि बाबाके भरोसे फौजदारी लड़ल जाइ छै। आँय बियाहके माने बुझै छियै? बुढ़वाके चक्करमे तऽ हम फँसि गेलियै। अच्छा, हम कोनो जोगाड़ लगाबै छी, हम लगा दै छियै कोनो अहाँ जोगाड़। की जोगाड़ लगेबै? ओ बुढ़वा ने अब कमाइ जोकर छै ने खाइ जोकर छै। ओहि बुढ़वा से कथी होय वाला छै? आ एको गो सुख दऽ पैतै हमरा ओ बुढ़वा जिंदगी में? अच्छा, हम कोनो जोगाड़ लगाबै छी। ठीक छै, हम कोनो जोगाड़ लगाबै छी, भऽ जेतै जोगाड़। कथी कपार जोगाड़ लगेतै सब? ई बहक पोता बुढ़वा मुनसा के चक्कर में हम फँसि गेली। हम तऽ लुटि गेली, बर्बाद भऽ गेली। माय गे माय, हमर संगी सहेली सब जे पूछत हम कथी जवाब? काकी कोदारो नहि देलकै काका, काकी कोदारो नहि देलकै। हम जाइ छियै फलामा काका से मांगि लेबै। अच्छा बौआ, जो ठीक है। काका हौ, की भेल? हम जे जोगाड़ लगेलियै से सक्सेस करि देबाक चाही की? की सक्सेस भऽ गेल? जोगाड़ लगेलियै, काका से बियाह करि लेलियै, फँसि गेलियै। ओ तऽ बुढ़वा है, अभी तक हमरो शादी बियाह नहि भेल, हमहूँ कुमार छी, बुझलियै? तऽ अपना दुनू मिलके कतहु भागिके शादी करि लेब की? सच्चे कहै छी? ठीके कहै छी हम। करबै हमरा से शादी? हँ, करबै नहि तऽ बताउ। अभी तक हमरो शादी बियाह नहि भेल, कुमारे छी हमहूँ अभी तक। अच्छा। हँ। बाप रे, एहन छोड़ा तऽ हमरा खोजने से नहि मिलते रहे। आब लगै छै हमरा नसीब के ताला खुलि गेल जेना। इएह छोड़ाके लऽ कऽ फरार भऽ गेल। सुनू ने। हँ, कहू। अहाँ तैयार छी हमरा हम शादी तैयार छी। करै लए? बिल्कुल तैयार छी, हँ। ठीक कहलहुँ अहाँ। आ हम तऽ ई बुढ़बाके चक्करमे कुछ हम बर्बाद भऽ गेलहुँ, हम लुटि गेलहुँ। लेकिन अहाँसँ शादी कऽ कऽ हम बहुत खुश रहबै। हमहूँ एकदम खुश रहब, हमरो बढ़िआँ कनिया मिल जायत। सच्चे? ठीक है। अरे बाप रे बाप, ई साला मच्छरो सब नहीं सुता दे है। दिन के नहीं सुता दे है, रात के तऽ बाते नहीं करू। आ कनी देखै छियै कनिया कुछो बनेलकै कि नहीं खा पिय ला। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, देख लै छियै कनिया के। अरे बाप रे बाप रे, साला सब रे गए गम गया रे साला। हो, रे काका। सुन, हो। रे तू हमरा अंगना में आबै छै हो। सामान ए, सब काका। लाबल है, चुपचाप गलती भऽ गेल हो काका। चुप अभी, चुप। गलती भऽ गेल हो। अभी जे हाँ। तू हाँ। हमरा नंग एले है काका काका गलती गलती भऽ गेल काका हो। आ साला तू हमरा कनिया का लाइन हो, मारे हो। हमरा कनिया का लाइन मारबे? छोड़ दियौ, छोड़ दियौ। रुक तोरा हम आहा। छोड़ दियौ ने। देखै जइयौ अहाँ सब, हमरा कनिया का लाइन मारे है। हम एते जोगाड़ से बियाह कल आ रुक, तोरा हम समझाबै छियौ, रुक। आ कनि हम मारा, रुक, आ तोरो हम समझा दै छियौ। छोड़ि दियै। कथी समझा देबै अहाँ? कथी समझा देबै अहाँ? तखन से नहि बोलै छी तेकर कथी माने छी? आँ, फेसबुक पर चीटिंग, आँ फोटो अरे लगेलक एकदम से 16 साल के छौड़ा के, आ यहाँ बियाह कऽ के एलियै तऽ 80 साल के बुढ़वा। तोरा से कथी होय वाला छै? आँ, ने कमा के तू हमरा ओढ़ा पहिना सकै छो, न हमर ड्यूज दऽ सकै छो तू। आँ, कोना के खुश राखि सकै छो हमरा? तोरा से अरे निमन बाप ई छै। रे, गत तोरा सन के छौरी नहि देखलियै। चुप। कहै छै कि भऽ गेल उमर या बचपन आ दिल या बचपन। गत्ता उमर अभियो का भी हम लिहाज कर। सब कुछ के तोरा से बियाह कलियौ तऽ सब कुछ तोरा पूरा कर देबौ। जब बूढ़ भऽ के कोई बियाह करै छै तऽ ओ अपना लए नहि करै छै, ओ पड़ोसी लए करै छै। ओकरा बाप बहु के रे बगल बाप। वाला सम्हारै छै। तोरा से कथी होय वाला छै? सुनू ने। हाँ, कहू कहू। हमारे से बियाह करो। देखियौ हाँ। अहाँ सब। हाँ। चलू चलू, दुनू आदमी चलू। बाप बुढ़वा के रे छोड़ बाप। छोड़ दियौ आ चलू। चल चल। चलू। बुढ़वा मुसा हाँ। और ठेंगा लेते, बुझलिए? हाँ। हमरा झटका मारलक ना, लेकिन अहाँ नहीं मिलतो तो हमर त जिंदगी नरक रहे। उठो चलू चलू बियाहो करबाक छै मंदिर में, चलू चलू। देखलिए ई ऑनलाइन बियाह केला के फायदा हमर कनिया गाँव के चौरा सब लग गेल। हे भगवान आब हम केना रहबै रे बाप, अब हमहूँ जाइ छी कतौ ट्रेन फरेन में कटि जाले, आब नहीं रहब हम जाइ छी। नमस्कार प्रणाम, हम दीपक परदेसी अहाँ सबके गोर छू कऽ गोर लगै छी। आ जेना अहाँ सब देखलियै ये कि बुढ़बा भऽ कऽ ऑनलाइन बियाह कऽ लै है, तेना अहाँ सब नहीं करब, नहीं तऽ गाम घरमे मारि खपड़ीसँ सीधा कऽ देत, बुझलियै? रियल जिंदगीमे नहीं करब। आ ई वीडियो देखबाक हुए बढ़िया बढ़िया तऽ हमर चैनलके नाम छै दीपक उजाला इंटरटेनमेंट, तऽ ओहिपर जाकऽ चैनलके सब्सक्राइब करू आ लाइक करू आ शेयरो करू आ बढ़िया बढ़िया वीडियो सब देखू। आ हमर ई शनिचरी कनि कहियौ बौआ। हम सब दर्शक के पैर छू कऽ प्रणाम करै छी। और हाँ, जहिना अहाँ सब अपन आशीर्वाद हमरा ऊपर बनेने छी अहिना बनेने रहब। और हाँ, जेना ई बुढ़वा 50-55 साल में जाकर बियाह केलकै जवानकी छौड़ी से ऑनलाइन, तेना अहाँ सब नहीं करब। नहीं तो जहिना हम एहि बुढ़वा के छोड़ के जवानका संगे भागि गेलियै तहिना अहूँके कनिया भागि जायत। अपना उम्र के कम से कम ख्याल रखब। बूढ़ में लोग शादी करै छै पड़ोसी ले। यो अहाँ बजू ने। अरे काका, बजै छियौ, बजै कही ना रे बौआ। प्रणाम, हम फुलचनवा अहाँ सबके प्रणाम करै छी। आ एहने नयका नयका वीडियो देखे के लेल हमर चैनल दीपक उजाला एंटरटेनमेंट के सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन घंटी दबाना नहीं भूलब। जय मिथिला, जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।